पतरखरनी सब की ए भौजी, गोर लागै छी, गोर लागै छी। ठीक, खुश रहू। ठीक छी? इधरे अहें ओतऽ जाइ छियै, कतऽ जाइ छियै? हम कनि जाइ छियै, देखै छियै हमर गाछी जे छै उ वाला, ओहिमे पतरखरनी सब आबै छै तऽ पत्तो खर लेता, ऊपर से जरनो तोड़ि ले। ए भौजी, एगो बुझलियै? परेशानी में हम छी, बुझलियै? की बात कहू ने बौआ। हमर कनिया नहि है, बुझते छियै, 5 साल शादी के भऽ गेलै। अच्छा। आ बाल बच्चा नहि होइ। तऽ बाल बच्चा नहि होइ छै तऽ सुन, डॉक्टर से देखबियौ, ओझा भगता से अरे, देखैयौ। सब तंग भऽ कुछ। गेलियै ये, कते डॉक्टर से देखेलियै, कए गो ओझो लग गेलियै, नहि होइ। तऽ हम सोचलियै कि की कि एगो लड़की उड़की खोजू ने, हम दोसर बियाहे करती, ओकरो नहि। रखतियै लेकिन दोसर शादी करती। देखियौ, ई गलत काम नहि केओ करत, बुझलियै? आइ 5 साल बियाहके भेलै, अहाँ 12 साल इंतजार करियौ। एहन लोकके 15 साल 20 सालमे धिया पुता होइ छै, अहाँ 5 सालमे उगता गेलहुँ। एहन गलत काम करै छी से कहू तऽ पहिले। देखियौ भौजी, औगताए वाला बात आँय? नहि। गाँव घर के जे लोक सब ताना मारे है, हमर माय खुद मारे है ताना कि बहु बजनिया हो, एहन छै ओहन छै। कते तऽ हमरा एहन कहै कि तोरे में खराबी हो आ बड़ा खराब लगे है। ई जे बात कोई कहत तऽ जेना बुझाए कि की बुझियौ दिल पर बीते, हमही जानै छी। सुनू। सुनू। अहाँ सुनू, हमर बात सुनू। कोनो नीक अहाँ बाबा लगमे जाउ, बुझलियै? आ बाबाके सबटा बात कहबै, पता लगा लिअ। हमरा नहि मालूम अछि जे हम कहब बौआ फल्लाँ जग चलि जाउ, बुझलियै? जाहिसँ अहाँके घर बसए। घर उजड़ै वला काम कखनो नहि करू, किया तऽ जकरा एकटाके अहाँ बियाह कऽ अनलियै ओकरा नहि भेलै, अगर दोसरके बियाह कऽ अनबै आ ओकरा अहाँ नसीबमे नहि हैत धिया पुता, तऽ अहाँ ओकरो घरमे अनबै आ ओकरो तकर बाद कहबै तेसर बियाह करब। नहि, तऽ एना देखियौ, नहि होइ हमरा छै, दोसर बुझलियै? बियाह करू तऽ हमरा उम्मीद है कि पक्का लड़का लड़की हो, बेटा करते। एकरे में कुछ खराबी है, बुझलियै? ओना डॉक्टरो लग करबेलियै, जे चेक करबेलियै तऽ ओहो कहलक कि एकरे में खराबी है। हम करेलियै तऽ हमरा बुझायल ठीक, डॉक्टर कहलकै अहाँ ठीक छी। तऽ एहि दुआरे सोचै छी कि दोसर अहाँ करबाउ, दोसर शादी से बोलू, आ नहि तऽ हमरा ज्यादा उपदेश नहि दिअ कि वहाँ बड्ड थकि गेल चुकल छी हम। देखियौ, हम नहि करा देब, एहन काम कोई नहि करत, बुझलियै? जे हमरा नरकोमे नहि वास हैत तऽ स्वर्गमे वास के देत लऽ कऽ, से पहिले कहू। मतलब एहिमे जे ककरो नरक स्वर्ग वाला कोन केना बात नहि भेलै? भेलै? ककरो जिंदगी बर्बाद हम किया करबै? ओहि बेचारी के पास में सौतीन के हम किया खड़ा करबै? हम एहन काम नहि करब। अहाँ हमरा नीक कहू आ खराब कहू, आ नीक लगा खराब लगा कुछ नहि। करे वाला देखै छियै चारि चारि गो बियाह बुझलियै? करे, तीन तीन गो करे है कि नहि? अरे बियाह करै छै ओकर माने मतलब ओकर छै, लेकिन हम सब गलत के साथ कखनो नहि दै छियै। जे सही समाज में करै छै ओकर साथ दै छियै। अहाँके अथी के मतलब साथ नहि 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 छोड़ू, देब हम। सुनू, अहाँके लगा हम गलत कऽ रहल छियै? तऽ गलत नहि कऽ रहल छियै तऽ अहाँ बहुत बढ़िआँ काम कऽ रहल छियै। एगो शादी अहाँके 5 सालमे उगता, आइयो हमरा बहिनके 15 सालमे भेलै हन, देखै छियै तऽ कहाँ हमर जीजा कहलकै जे हम दोसर बियाह कऽ लेब। अरे देखो, सबके अलग अलग बात। ओहि गाँव में नहि ताना माना मारैत होतै, हमरा घर में परेशान भऽ गेल छी तें कहै अरे छी, ओकरो बुझलियै? ताना मारै छलै, अहाँ से ज्यादा ताना मारै छलै। हमरा बहिन के देख कऽ सास मुंह मोड़ लै छलै, कहै छलै एकरा देख कऽ बजनिया के तऽ अंजल नहि होत। आ तैयो हमर जीजा बाहर लऽ कऽ चलि गेलै, तहन रखलकै, डॉक्टर बैस देखलकै, ओझा भैंस से देखलकै, आ देखियौ केहन सुन्दर कोरा में बच्चा भरि कोरा कोन के डॉक्टर से खेलाबै छै। देखलकै? आ कोन डॉक्टर से दिल्ली लऽ गेल रहै, आ कोन डॉक्टर से ए, देखलकै से अहाँ तऽ नहि दिल्ली के कहब बात, हम। ओते दूर जाही में हमरा टाइम बुझलियै? सुनू की ओना अहाँके देखियौ बौआ, दियादनी हमरा सुनू ने, ने सुनू ने, हमरा काज छै, बुझलियै? अरे हमरा तऽ जाय जाउ दिअ। ने, अहाँके दियादनी घरे पर है? के बड़की नहि, ओ नहिरा गेल छथिन, नहि छथिन घर पर, ए, ओकरा बुझलियै? तऽ